से चलि आबै छौ आँय? हम सब अपने ओहिना टेंशन में बौआ रहल छी आ ई आफत। बजियो ना कथी कही हबा एते मुहे तकी। अगाय घुन्नी घुन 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 बाजै छै तो के छै आय? टेंशन है घर में सबके कपार पर से नहीं देखै छी। लबरी कहीं के तब हाथ है एक बिता के मुंह है विचित्र आवे या बाय बाय करला। हमरा दियो कथी कही से नहीं सुनै छियै, एकरो तिया के बात नहीं अभी। कोन काम होबा अहाँके की ले अलियै अभी? हमरा बात करके हम जरूर। देखू अभी तऽ अहाँ चलि जाउ, माँ से भेंट के बाद में बात करै छी। अहाँ जाउ। आइ रौ, एना जे ई टीवी देखा के गेलो, ई के छियै रौ? आइ हाँ बुढ़बा, भौजी के कोई लगतै? है भौजी के कतऽ लगतै? हमरा तऽ बुझा भैया के लगतै। एकरा से सच के बतियाइ लबे डेढ़ बीतनी छौरी। रे सच सच बात तऽ उ के छी? कनिया के छियौ कि तोहर छियौ से कह। कनिया के बारे में देखो बड़ चर्चो नहीं केलकौ हैं। बाबू गोर लाइक कहै छियौ, अभी तऽ हमरा कुछो नहीं कह, माइंड हमर बहुते डिस्टर्ब हो गेल। डिस्टर्ब तऽ हमर पूरे भऽ गेलो, याद राखि ले। अरे ओहन टेंशन रहै है तऽ ओकरा कहबी ने ओनहिए रहतै। कनिया के बात केओ करबे नहीं करै छै, खाली ओकर बात करै छै। हाँ तऽ ओहे ने बीच ने टांग अरबैया। तू सब बात नहीं बुझ सकबा, बुझला ना? वो हमर प्रॉब्लम है केना सॉल्व करबै से हम जानै छी, चुपचाप रह। अरे ओने सुन, हाँ अरे ओहि कनिया के ताकऽ गेल हेलै छलैया? हाँ, गेल छलै तऽ। एकटा बात कहू हम बोल। आँय, ई जे बरठावा है सेठ जी, कोनो कमी नहि। हमरासँ जखनी बजैए तखनी डाँटिए कऽ बजैए, तेहन तऽ है नहि पदन ढङ्गके, तेना बिखे भरल है। ओहिना तऽ तेल नून लगबै छै। अम्मा जी, अहाँ हमर बाते नहि बुझै। हम ई कहै छलियै जे दोसर आदमी जब अबै छै तऽ कते हँसैत बजैत रहै छै, कते प्रेमसँ बात करै छै। हे भगवान, तोरा ओकरासँ लेना देना नहि ने राखबो ने, तो अबै है तऽ बस भऽ गेल, देखैत रह। पैसा अबै है ओहिसँ बड़का हमरा कुछो नहि चाही। से तऽ अबै है, मुदा तैयो तोरा ओकरासँ रिश्तेदारी जोड़ऽके हौ? आँय, बियाह करबै ओकरासँ? नहि बुझलियै अहाँ? हँ बुझलियै। अरे कनि हँसि बाजि लेतै तऽ की होतै से? तोरा के समझाय, काम करऽ पड़तौ। कहल जाय, की सेवा कयल जाय? सेवा हमरा नहि, हमरा सेठ जीके चाही। जे सेवा अहाँके सेठके चाही तऽ अहाँ ये कथी करबै? वाह बोलब। अहाँ चुप रहू, हम बात करै छी। तऽ कहल जाउ, अहाँके सेठ जीके केहन लड़की चाही? वएह दुआरे तऽ हम एलियै हँ। हम देख कऽ जेबै, ओकर बाद हमर सेठ जी औतै। अहाँ देख कऽ जेबै तब अहाँके सेठ हैत? हाँ। अहाँके सेठ ई है कि? हे, मुँह सम्हारि कऽ बाजू। बोलन जी, अहाँ सब सबटा चीज भऽ जेतै, लड़कीके कोनो कमी नहि छै, बुझलियै? जेहन तकबै तेहन भेटतै। बोलन जी, चल देखा दिअ। चलू। जा अहाँ आगाँ कतऽ जाइ छी? हम जायब तब ने अहाँ देखबै। चलू ने, अहीं आगाँ चलू। अहाँ तऽ असगरे तऽ भुतलाइए आब। आब हमरा पाछाँ पाछाँ। अते लड़की अहाँके देखै एको गो पसीन नहि भेल? एहिमे से एकोटा चलैवला नहि है। एहिसँ नीक नीक लड़की देखाउ। हमर सेठ जी के एरी गैरी आदमी नहीं समझियो। अगर हमर सेठ जी आबि गेल तऽ कोठा के चमका देब। हाँ, से बात। चलू हम देखबै। चल चल। सलमान खान चल ना। चल लगा बन। की ई चलते? कथी यहाँ देखा रहल छी? कुछ अलग चीज देखाउ ने। अच्छा। ए कतऽ स्पेशल सामान हमरा देख न। चलू। ई अपना सेठ के लेल देखऽ आयल है। की पसंद है? ई चले वाला है, लेकिन किछु और अलग देख। नहीं पसंद पड़लै ओकरा तऽ देखा दियौ ने एकरा, ओहि लड़की के। हाँ। ओकर स्थिति ठीक न है, आबै। कहू। कथी कहू? नहीं कहने छलै ने जे भेटू, बात करऽ के। ए, हाँ, तऽ हम अहाँके कहब भेट, बात करब, बस एतबे से अहाँके काम है, और कोनो काम तऽ नहीं है हमरा से नहीं अहाँके। देखू, हम बहुत प्रेशर में छी, बहुत ज्यादा प्रेशर में छी, और अहाँ औटी टेंशन नहीं दो हमरा। हम अहाँके औटी टेंशन दै छी? हम आय जहिया से उ ज्योति जे हेरल या, तहिया से अहाँ हमरा लने फोन करै छी नहीं, हमरा जोरे अहाँ निमन से बात करै छी। आय हमरा बुझाइया अहाँ हमरा से नहीं, ओहि ज्योति से प्यार करऽ लगलियै। कथी? कथी? हम ज्योति से प्यार करै छियै? हाँ। आँय, पागल बना हमरा, दिमाग खराब केने छी अहाँ। अरे अहाँ के प्यार पाबऽ के लागी ना बीच में उ ज्योति आयल है, और अहाँ के मर्जी से आयल है। अहीं के आइडिया छलै ना? आइ हमरा घर में है उ किडनैप भऽ गेलियै, अगर कुछो ओकरा भऽ जेतै ना तऽ जिम्मेदार के होतै? के होतै? तऽ हम सिर्फ नाटक करे के लागी कहने रही, प्यार करे के लागी नहीं कहने रही। तऽ हम कहाँ ओकरा से प्यार करै छियै? कथी? अहाँ प्यार नहीं करै छियै ओकरा जोरे? आँय, जखन नहीं तखन अहाँ ओकरे टेंशन नहीं खाली रहै छी, हमरा तऽ जेना बिसरि गेल छी अहाँ। भगवान भगवान, आरती, गोर लागि कहै छी, देखू ई बात सब छोड़ू, हम बहुत प्रेशर में छी यार। हम चाहै छी कि ज्योति केना भेटै, कतौ से आनू। हम सार खोजते खोजते पगला गेल छी, कतऽ कतऽ नहि खोजली, दर दर भटकै छी, लेकिन अहाँ हमर फीलिंग नहि बुझै छी। अहाँके खाली दीपक हमरा फोन केला के लिए, हमरा प्यार केला के लिए, हमरा से भेटली केला नहीं। हे भगवान, हम नहीं कहै छी से ज्योति के अहाँ नहीं खोजू, हम तऽ कहै छी ताकू, पर हमरा कहियो टाइम दै छी अहाँ? अभी टाइम दै छी? जहिया से उ ज्योति हेरल तहिया से अहाँ अपना दिल पर हाथ धऽ के कहियौ तऽ हमरा फोन करै छी कि कथी करै छी अहाँ? आरती जे हम अभी तऽ अहाँके नहि फोन कऽ सकै छी, बिजी रहै छी, एहिके मतलब ई नहि कि हम अहाँसँ प्यार नहि करै छी। नहीं करै छी अहाँ हमरा से प्यार। आरती, अहाँ बात बुझू ने जे हम ओहिसँ प्यार करै छी। अहाँ देखै छी ने अवस्था केना है। हम ज्योतिके बारेमे सोचै छी ने तऽ हमर रूह काँपऽ लगैए। ओकरा कोनो नॉर्मल आदमी नहि लगल है, कोठा पर के आदमी लगल है। कनिका सोचियौ ने, ओहि बेचारीके साथ की होइत होतै, ओकरा कोन दशा करी होतै, कोन हालमे रखनी होतै। हम सोचै छी ने, उहे सोचि सोचि के हम पगलाइ छी। कैला नहीं बाबू सबके कहलियै अहाँ तऽ? कथी कहिए बाबू, कथी कहिए कि ज्योति कोठा पर के लड़की है, ओकरा कोठा पर लगल होतै? अरे ई बात जे बाबू सुनती ना तो ऊ जीते जी मरि जेतै कि हमर बेटा एकटा कोठा पर के लड़की से बियाह केने हब। नहीं, ई बात हम बाबू के नहीं कह सकै छी, कोनो भी हालत में नहीं कह सकै छी। आरती, हमरा माय नहीं हब, एकटा बाबू है। हम नहीं चाहै छी कि हमरा वैसे कि हमरा बाबू के पूरा गांव के आदमी से ताना मिले और ताना सुन के हमर बाबू कुछ गलती कर ले। आरती, हमरा हेल्प करू। अहाँ हेल्प करबी ना तऽ हमरा हिम्मत मिलतै आ भऽ सके कि हम ज्योतिके खोजि ली। हम चाहै छी कि केहुना खोजि के ओकरा आनि ली और सब प्रॉब्लम के सॉल्व कर ली। ई बात जे पुलिसोमे जेतै ने, रे हमर बदनामी होतै, हमर बाबूके बदनामी होतै, ज्योतिके इज्जत बदनामी। मना फिर करू, ठीक है, चलू, हम हेल्प करब अहाँके। पता है। हमरो टेंशन वही है, ज्योति के साथ कथी हुई होते नहीं होते, हमरा नहीं था चल गो। हाँ, शादी में ना चल। जाओ अरुण, अहाँ कते बोरिंग आदमी छी। हम बोरिंग आदमी छियै? देखियौ तऽ कते लड़की के बॉयफ्रेंड कतऽ कतऽ घूमबै है, शॉपिंग कराबे लग गेल, नया नया जगह लग गेल, मूड फ्रेश होबे के लागी, मगर अहाँ हमरा ई कोठा में छोड़ देने छी बस। अहाँ कते मूड फ्रेश करै छी हम ने? अहाँ हमरा कथी मूड फ्रेश कतऽ जेबै से कहू ना। अहाँ जब तक जेबी तब तक। सच्चे? सच्चे। चल के अभी? चलू ना। मगर हाँ अम्मा जी कोनो डांटते तो? अम्मा जी हमरा डांटते? अहाँ के नहीं पता है ई कोठा ककरा वजह से चले है? से तो पता है, मगर अम्मा के अहाँ मनाए, हमरा से तो नहीं। अरे मन में वाला बात नहीं, अहाँ के जाके मन है? हाँ बहुते। तो सीधा चलिए दुनू, कौन भारी बात है? तो चलू ना अरुण, चलू ना। हाँ चलू ना। सुनो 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 सुनो। चलू। अच्छा जे भी करब नहीं, काल्हि चलब तऽ नहीं हेतै? जा छोड़ दी, आज हमरा नहीं लगबी कतौ घूमबा नहीं तऽ माँ से बजबे नहीं करब, भऽ गेलै। जेबे करबै? हाँ हमरा ई कोठा में आब मन नहीं लगैया अरुण, चलू ना। चल चल चल। अरुण। हाँ हम आ सकै छियै? अरे बाबा ई मंदिर है, एकला नहीं आ सकै छै। अहूँ इंसान छी, हमहूँ इंसान छी, मंदिर में सब कोई आबि सकै। आओ। अरुण एकटा बात पूछू? पूछू। भगवान से हमरा ला कथी मांगलियै? कि अहाँ सब दिन एहने खुश रहू। हेतै। खुश छी ने? उ तऽ खुश छी। अरुण हमरा कते साल से उहे कोठा में रहल छी, बाहर का नजारा सब देखना ही नहीं छलियै, मगर आइ अहाँ हमरा एते घुमैली, हमरा बड नीक लगे, हम बड खुश छी। अरे बाबा अहाँ खुश लगे हम कुछ कर ले तैयार छी। सच्चा? सच। मगर एकटा प्रॉमिस करू हमरा से। कथी? कि अहाँ हमरा कहियो नहीं छोड़बै। पगली अहाँ छोड़ देब, हम तऽ कहियो नहीं छोड़ब अहाँके। ओहि भरम में अहाँ नहीं जीव कि हम अहाँके छोड़ के आ ओहि कोठा में अकेले रह सकै छी। अहाँ छोड़ हमरा ई दुनिया में है के? सच? सच।